हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम अहाँक स्वागत करैत छी परमेश्वरके पवित्र वचनक सुनबाक लेल। हमरा लोकनि बहुत दिनसँ सुनैत छी आ सीखैत छी। आजुक दिन हमरा लोकनि मनन करब जीवित पाथर आ पवित्र प्रजा। एहि बातक संत पतरस अर्थात प्रेरित पतरस एहि बातक बड़ नीक रीतिसँ सिखाबैके प्रयास कयने छथिन। हमरा लोकनि किएक हुनका अर्थात प्रभु यीशु मसीहके जीवित पाथरक संज्ञा देने छियनि, ओ किएक जीवित पाथर कहाबैत छथि, एहि विषय पर हमरा लोकनि आजुक दिन मनन करब आ सीखबाके प्रयास करब। एक गोटे हमरा एहि विषय पर प्रश्न कयने छलखिन जहन हमर हुनकासँ भेंट भेल रहनि। ओ कहलखिन कि यौ अहाँ पाथर पाथर किएक हुनका कहै छियनि, कि ओ पाथर छथि? हम कहलियै कि नहि यौ, पाथर ओ नहि छथि आ नहि कहियो भऽ सकैत छथि। मुदा एहि दुआरे हुनका उपमा अर्थात प्रभु यीशु मसीहके उपमा पाथरसँ देवल जाइत छनि, किएक तऽ ओ बहुत सुदृढ़ छथि, एकठाम रहैवला छथि, एम्हर ओम्हर हटैवला नहि छथिन। हमरा लोकनि एम्हर ओम्हर हटैत रहै छी किएक तऽ हमरा लोकनि मनुख छी। हमरा सब गोटेके ज्ञान, हमरा सब गोटेके विज्ञान, हमरा सब गोटेके जिनगी एम्हर ओम्हर होइत रहैए। एहन केओ नहि छथि जिनक जिनगी एम्हर ओम्हर नहि होइत रहैत छनि। कहियो दुख, कहियो सुख, कहियो नीक बात, कहियो खराब बात जिनगीमे होइत रहैए। आ जाबे धरि अहाँ धरती पर छी ई काज अहाँके संगमे वा हमरा संगमे होइत रहत, एहिमे कोनो संदेह नहि आ ई कोनो खराब गप सेहो नहि, किएक तऽ पिता परमेश्वर एहि रीतिसँ एहि बातक स्थापना कयने छलखिन। हुनका जीवित पाथर एहि दुआरे कहल जाइत छनि कि ओ सुदृढ़ छथि, एकठाम ठाढ़ छथिन, एम्हर ओम्हर खसकैवला नहि छथिन। एकटा उपमा दऽ कऽ एहि बातक सिखेबाके प्रयास एहिठाम संत पतरस कऽ रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि पहिल पतरसक पोथी तकर 2 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे देखै छी। एहिठाम पतरस एहि बातके सिखेबाके प्रयास कऽ रहल छथि, बतेबाके प्रयास कऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीह कोना कऽ हमर जिनगीके, अहाँके जिनगीके आ जतेक लोक हुनका अपन पिताके रूपमे स्वीकार कऽ नेने छथि, अर्थात उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ नेने छनि, ओ पवित्र प्रजा भऽ गेलाह, पवित्र लोक बनि गेलाह। जहन अहाँ वा हम प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीमे पिताके रूपमे, उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ लैत छियनि, हमरा सब गोटे पवित्र प्रजाके रूपमे आबि जाइत छी। हमरा सबके गिनती पवित्र लोकक रूपमे होनाइ आरम्भ भऽ जाइत अछि। परमेश्वर चाहैत छथि कि जेना ओ पवित्र छथिन हमरो लोकनि पवित्र बनी। एहि बातक हमरा लोकनि निर्गमनक पोथीमे पढ़ैत छी। ओहिठाम परमेश्वर पिता बाजि रहल छथिन कि हम जेना पवित्र छी अहूँ ओही तरह पवित्र बनू। मान लियौ जेना परमेश्वर पवित्र छथि तऽ ओहि हिसाबे ओही तरह हमरो सब गोटेके पवित्र होयबाक अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह पतरसक माध्यमसँ अपन वचनक हमरा सब गोटेके लगमे आनैत छथि। कने ध्यान दऽ कऽ सुनियौक। ओ कहै छथिन कि हमर मोनमे एकटा बहुत बलवती इच्छा अइ कि जेना परमेश्वर पिताके एकलौता पुतके स्वभाव रहनि, हुनक चरित्र रहनि, हुनक स्वभाव, हुनक चरित्र हमरा सब गोटेके भऽ जाय। तहन ई बात कोना खायत? एकर दूटा उपाय अछि। पहिल उपाय अछि प्रार्थना केनाइ, दोसर उपाय अछि विश्वास केनाइ आ तेसर बात अछि ओकरा ऊपर चलनाइ। मान लियौ अहाँ प्रार्थना कऽ रहल छी, अहाँ विश्वास कऽ रहल छी, वही हिसाब अपन जिनगीके नहि चला रहल छी तऽ ओ बात अहाँके जिनगीमे नहि आबत, ओ व्यवहार अहाँके जिनगीमे नहि आबत। अर्थात अपन व्यवहारिक जिनगीमे परमेश्वरके वचनके लागू केनाइ, तहने अहाँ पवित्र पाथरके बुझि सकलहुँ हेँ, अर्थात प्रभु यीशु मसीहके बुझि सकलहुँ हेँ। अन्यथा अनेरे खाली पढ़ि कऽ हुनका नहि बुझि पायब। पवित्र पोथीमे लिखल गेल अछि, परख कऽ देखियौ कि यहोवा कतेक नीक छथि, यहोवा कतेक भला छथि। जाबे धरि अहाँ ओहि बातके नहि देखबै अहाँ कोना कऽ बुझि सकलहुँ हेँ। मान लियौ अहाँ कोनो दुकान पर गेलियै आ रंग बिरंग के मिठाई ओतऽ सजल छै, जाबे धरि ओकरा अहाँ चाखि कऽ नहि देखबै, खा कऽ नहि देखबै, तहन अहाँके स्वादक विषयमे नहि बाजि सकलहुँ हेँ कि ई नीक अइ, ई खराब अइ, या ई बहुत नीक अइ, ई ओकरोसँ बेसी नीक अइ, तहने अहाँ बाजि सकलहुँ हेँ, अन्यथा नहि बाजि सकलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम पतरस सिखा रहल छथिन बहुत सरलतासँ। बहुत सुगमतासँ आ बहुत आसानीसँ, जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक बुझि सकिए। ओ सिखा रहल छथि कि प्रभु चाहैत छथिन कि अहाँ ओहि बातक अपन जिंदगीमे लागू करू जे पवित्र वचनक अनुसार होइत अछि। पवित्र वचन जे कहैत अछि सएह अहाँ करू। किएक तो कहै छथिन कि अहाँ पवित्र बनू, तऽ अहाँ पवित्र बनबाके प्रयास करू। एकठाम एक लेखक कहलखिन कि मनुख कहियो पवित्र नहि भऽ सकैत छथि। बात सही है, मुदा दोसर ठाम इहो गप अछि कि जहन अहाँ प्रभु यीशु मसीहके वचनक अनुसार अपन जिंदगीके चलौनाइ आरम्भ कऽ देबै तऽ प्रभुके गुण अहाँके जिंदगीमे आबि जायत और अहाँ पवित्र कहा सकलहुँ हेँ, पवित्र अहाँ भऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ परमेश्वर पिता एहि दुआरे एहि बातके सिखौलखिन, बतौलखिन आ हमरा सब गोटेके जनाबैके कोशिश केलखिन। परमेश्वर चाहै छथिन कि एहि बातके अहाँ अपन जिंदगीमे करैत रहू। हमर भाई बहिन, जहन समस्त बात में परमेश्वर पिता के पवित्रता, हुनक महिमा, हुनक कारण आ हुनक योग्यता भऽ जाइत अछि, तहन एहि बातक अहाँ कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम पवित्रता में प्रभु यीशु मसीह के पवित्र महिमा लागू भऽ जाइत अछि। दोसर ठाम हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा लोकनि यूहन्ना के पत्री में सेहो एहि बातक देखै छी। पहिल यूहन्नाक पत्री तकर 1 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि बातक देखै छी। आब हम विश्वास करै छी कि अहाँ सीख गेल होबै कि हुनका किएक पवित्र पाथर, मजबूत पाथर कहल गेल छनि। आब हम आजुक मनन के एहिठाम विराम दैत छी। प्रभु यीशु मसीह कृपा अहाँक जिंदगी में बनल रहैक।